डीएमसीएच में सेवानिवृत्त कर्मचारियों के सम्मान में एक समारोह का आयोजन किया गया। सेवानिवृत्त कर्मचारियों के सम्मान का यह कार्यक्रम डीएमसीएच ऑडिटोरियम में आयोजित हुआ, जिसमें मुख्य अतिथि के रूप में दरभंगा के सांसद गोपाल जी ठाकुर उपस्थित हुए। यह कार्यक्रम दरभंगा मेडिकल कॉलेज एवं अस्पताल लहरियासराय के उन सेवानिवृत्त पदाधिकारियों और कर्मचारियों के सम्मान में आयोजित किया गया, जिन्होंने वर्षों तक संस्था में निष्ठा, ईमानदारी और समर्पण के साथ अपनी सेवाएं दी। कार्यक्रम का उद्देश्य सेवानिवृत्त कर्मियों के योगदान को याद करना और उनके उज्जवल भविष्य की कामना करना था। होने जा रहे हैं, लेकिन एक चीज मैं कहना अवश्य चाहूंगा। अभी अभी हमारे भाई साहब ने कहा कि अवकाश जरूरी है। उन्होंने सूरज का भी उदाहरण दिया। जो हमारे बीच दरभंगा के उधर से पीछे से। अमूल्य रत्न लोग, विभूति लोग, हमारे रक्षक मैडम, दीजिए ना, लीजिए लीजिए। सांसद महोदय, थोड़ा इधर देख लीजिएगा, एक मिनट रुक जाइए। विनय बाबू, मुरारी बाबू जो हमारे बीच हैं। हाँ, चलिए, ऐसे करके वन बाय वन। यह गौरव की बात है। आ जाइए, हो गया, निकल। उपस्थित शिक्षाविद, कर्मचारी, प्रेस मीडिया के बंधुगण, संजोग देखियो जे आइ शीला जी के जन्मोदिन छल और अनिल बाबू तकरो इंतजाम केने रहे और हमहूँ सब एहिमे भाग लैके अवसर भेट गेल। जन्मदिन के बधाइयो देलियै। और अलका जी और शीला जी एतेक सौभाग्यशाली दुनू आदमी रहली जे देश के यशस्वी प्रधानमंत्री नरेंद्र भाई मोदी जब एलै तो यह दुनू आदमी ओहूठाम छलै, एम्सक शिलान्यास काल। और देश के यशस्वी केंद्रीय स्वास्थ्य मंत्री एलै आदरणीय जे पी नड्डा, तखनो यह दुइये टा अधीक्षक और प्रिंसिपल के रूप में छलै। और 1.5 करोड़ के सुपर स्पेशलिटी के उद्घाटनो भेलै, तकर संचालनो करे गेली हम, रेणु मिश्रा जी रहे ओहि समय। और आइ 24 टा कर्मचारी छलै जे रिटायर केलक, हिनके संगे ओहू 24 टा के सम्मान आइ अनिल बाबू करे के काज केलखिन। 24 आदमी जे कर्मचारी एहि मेडिकल कॉलेज के, तकरो सम्मानित करे के हमरा अवसर भेटल। बहुत बधाई, बहुत शुभकामना। निश्चित रूप से दरभंगा डीएमसीएच एहि देशमे, एहि राज्यमे एकटा अपन प्रतिष्ठा सैकड़ों वर्षसँ स्थापित करैके काज केलक। जहन हमरा दिल्लीमे एम्समे, सफदरजंगमे, राम मनोहर लोहियामे डॉक्टर भेटै छै तऽ बहुत सारा कहै छथि, हमसब विद्यार्थी दरभंगा मेडिकल कॉलेज जाइ छी। और दरभंगा मेडिकल कॉलेज अपन एकटा प्रतिष्ठा हासिल केलक और आइ अलका जी ओहि प्रतिष्ठा के बरकरार करैत 31 के सेवानिवृत्त हेता। फेर केओ नव नया लोग एतै, जे आबैत गेलै ओ एकर प्रतिष्ठा के मेंटेन रखने रहलै। ई चारि चांद दरभंगा के लागल। और स्वास्थ्य महकमा में आदरणीय विनय बाबू अखन बेनीपुर के विधायक जी चल गेलै, तऽ हम कहै छलै जे एहिठाम एक समय रहै जाहिमे किछु हरासमेंट भेल रहै एहिठामका स्वास्थ्य चिकित्सा व्यवस्थाके, लेकिन एनडीए के आदरणीय नीतीश कुमार जी मुख्यमंत्री बनला के बाद, आदरणीय मंगल पांडे जी जब स्वास्थ्य मंत्री भेला के बाद, एहिठाम आब लागै छै सहरसा, अररिया, पूर्णिया, कटिहार, फारबिसगंज, सुपौल, नेपाल सब ठामक आइ पेशेंट के एहिठाम इलाज, सब तरहक मान सम्मान भेटै छै और ओकर चर्चा इलाकामे होइ छै। एहिठाम जे कोनो कमी छै, हमहूँ सब एज ए जनप्रतिनिधि एकरा गंभीरतासँ हर बातके लऽ के काज करै छी जे साहेब कोइ दिक्कत नहि होइ। समय तऽ लागि जाइ छै निश्चित रूपसँ कोनो चीजके व्यवस्थित करैमे। आइ सुपर स्पेशलिटी अस्पताल भेलै हन, काफी कमी छै, फिर भी ओहिमे व्यवस्थामे सरकार प्रतिबद्ध छै जे ओकर व्यवस्था हेतै। तऽ कुल मिलाके आइके जे अवसर अइ से सेवानिवृत्त तऽ डॉक्टर प्रोफेसर की हेता आ हेती, हिनका लोकनिके तऽ जावत तक एहि प्राण रहतै एहि तनमे तावत तक एहिठामका लोकके सेवा दैते रहता, ई सेवा कथी निवृत्त हेता। और हम तऽ अखन सब आदमीसँ आग्रह करब, अनिलो बाबूके कहलियनि हँ जे देखो सब आदमी सामाजिक क्षेत्रमे हमरा सनक प्रतिनिधि अइ, मुरारी बाबूजी एहिठाम छथि विधायकके रूपमे, हम सब संगहि काम करैत रही और कहियो एहि दरभंगा के चारि चांद कोना लगते, हर क्षेत्र में ई दरभंगा आगा बढ़े, क्योंकि ई मिथिला के तऽ राजधानी एकरा कहल जाइ छै, केंद्र मिथिला के कहल जाइ छै। और हम तऽ कहै छी उत्तर बिहार और नेपाल के लोग एहि दरभंगा मेडिकल कॉलेज अस्पताल में सुविधा दै छथि और चंद तरहक एहिठाम और आगाँ काम सब बढ़ि रहलै हन, तकरो फायदा हेतै। आब तऽ लोक हमरा भेटै छथि जे हम पूर्णिया से एलहुँ, हम नेपाल से एलहुँ आ दरभंगे एयरपोर्ट पर हमरा भेट गेल। बेंगलोर, दिल्ली, मुंबई, कलकत्ता, अहमदाबाद के लोक के एहिठाम से सुविधा बढ़ि रहलै, हर क्षेत्र में बढ़ि रहलै। अहाँ लोकनिके आशीर्वाद बनल रहै, हिनका दुनू आदमीके हम शुभकामना दै छियनि आगाँ भविष्य हिनका लोकनिके। अच्छा, एखन कहलनि जे दक्षिण से एलहुँ आ उत्तरमे हम एलहुँ आ तहन मैथिली कतेक बढ़िआँ बजै छै आ मैथिली सुनै छै। हमरा तऽ लगैए जे ई दुनू व्यक्ति 12 बजे रातिके कहियो फोन केने हेबै तऽ तब फोन उठाके आ मरीजके सुविधा एहन काम लोकनि करै आ काफी प्रशंसनीय। और हमरा तऽ एहन तरहक कार्यक्रम हमरा लगैए जे पहिले दफे हम अहाँके कार्यक्रममे 2 घंटा समय लगे हम सेवानिवृत्तिवला कार्यक्रम हमरा लगैए हमर पहिले। और डिप्टी दुनू आदमी काफी आब पसंद है, ई सब जहन देतै तऽ अहाँ लोकनि लोकके सेवा दैत रहू। बहुत बहुत सब आदमीके अभिनंदन करै छी, वंदन करै छी और अग्रिम नया वर्षके सेहो शुभकामना दै छी। आ 31 के दुनू आदमी जाइ छै, ई तऽ हमरा कोन ईश्वरक छै कृपा बनल जे दुनू आदमी 31 के रिटायर आ जहन एलहुँ तऽ दुनू आदमी संगहि एलहुँ। तऽ बहुत हमर शुभकामना, आनंदित एनाही सबके लऽ के चलैत रहू, आगाँ बढ़बैत रहू, समाज सेवा करैत रहू। और अनिल सिन्हा जी के विशेष कऽ के धन्यवाद जे अहाँ एहि तरहक कार्यक्रम के रखलहुँ, हमरा लोकनिके बजेलहुँ, ताहि लए बहुत धन्यवाद। एगो 5 चादर लिअ माला सिन्हा जी के दऽ दै छी हम।